सजना है मुझे सजना के लिए। जोनी चुल्ही निपै छै, मुँह के निपना ले निमन लगतौ देखतौ अतौ त। तू बाजार बना के रख ना ठगनी मौगी। ये काम हम करे अपन ना। ब्यूटी के ड्यूटी में बिजी छी। रह, आ रह। तोरो मन में कटे ब्यूटी के च्यूटी त ले लिपस्टिक कनी घैस ले। ना ना तोहे घस, हमरा नहीं बाजार बनावे के या। काम काज तो सुझबे नहीं करे छौ। ब्यूटी पार्लर में बैठल जेबै, बैसल बैसल फेसियल खाइ करेबै, आ पड़ल ओतबे रहबै। ना ऐते जब कभी 5000 वाला साड़ी किन दियो। के तोरा मन करे त लगा ले कनी निमन लगबे। गे हम घर वाला मानतो बेसी। हमर मुँह सोझे छै तोहर टेढ़ छौ। सोझे ये ये जोवनी ये तू त हमर ब्यूटी के ड्यूटी के देखे ना तू त जरै छै गे। हम बिना किया आगि जरब? लगले धुआं उठे हो। रह दे रह दे, अपना मुँह से अपन बड़ाई नहीं नीक लगै छै। हाँ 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 छजबे नहीं तोरा करै त छौ। भगवान सुगा के ठोर बना के पठैने हो। तोहर ठोर त बिना अथी लिपस्टिक कइने लाल रहै हो ना। ओ कोनो टमाटर कहै वाला दिखा। बात छै, चित्ते छै भगवाने हमरा सुगा जकी ठोर बना के बाप रे आबै बाप, ओहे से एते बड़का सुगा के ठोर बना देलको तब त घर वाला हमरा बियाह क ललू की। हाँ एहि अवस्था में कऽ लेले एगो के छोड़ के दोसर से बड नीक काज केले छी। आब सोच के सुगा के ठोर वाली तोर घर वाला कथी ला हमरा से बियाह क लेलको दोसर बियाह। नीक रहिते तऽ थोड़ी लैतियौ, बेचारा रहते लऽ लौ। ओहो गेत कथी ला ओते फदका करी छै नहीं सुहाय हो। कही ना कि तोरा देखै छी त हमरा जरैया, छाती में एसिडिटी वाला दर्द उखड़ जाइया। गे हमरा चूल्हा जरावे लेल नहीं है कि तोरा जैसे धोछी के जरावे जाए। गे चूल्हा फूकै छै ना त चूल्हे में आगि लगा, हमर दिल में आगि ना लगा ना त तोरा हम जला देबो हम चोरनी। तोरो एहन औरत के दिल में दर्द होइ छै, आग लागै छै धोछी। उफ गर्मी लागे तोर बात सुन सुन के। त जो ना पोखरी में कूदी है। पोखरी में ना कूदबे गे, ठंडा जेबे। घर वाला आती ना त कहबै जे ना होक दिएला। हाँ जो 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 हक कहबे करबी की तू देखी ना अभी त जो जो हकबई है कुल कुल भ जाइए। कुल कुल आ तोरा से रहबी हम ब्यूटीफुल। पहिने आबऽ दे हमर घर वाला के। उ त लोग देखबे कर छै कोन केकरा से ब्यूटीफुल। हाँ अरे बाप रे बाप गे बेसी ना बन शेरनी कह दे छियो ना त लगतो एक बढ़नी। ई मोगिया के लगै छै जेना फ्यूज उज उड़ गेल रहै। आ ना गे तोहर फ्यूज के कनेक्शन कट गेल हो, नट भाटू लूज भ गेल हो, कान के स्नायु प्रणाली में तीसी के तेल ढुक के कान जाम हो गेल हो। कनिया ये चलि गेलै। कहिया लिए ये कथि लेलिए ये लिपस्टिक लोने छियै के दिया के दैया। ये कते मानी और घर वाला। सुनू ना बैठू ना दै छी दुनू के। कते उठू ना। हाँ अहूँ ले लिपस्टिक लोने छियै। ना ना ओकरा ला कजरा आनि दियौ कजरा। कोड़ी में लगती कजरा। एनी कुछ सुन ए रुकू ना दुनू के दै छी दुनू के रुकू ना। कहने छलियै जे सामान सब ले लियै। अहाँ ले जते कहलियै ना सबटा पुर्जा बना के बाजार लगा लिए, सबटा उठा के लो लिए। ये ओकरा लागी ना 1 किलो हरियर का मिर्चाई आनि दियौ। मिर्चाई कखन कहने रहै? हां अपने कहलक। आ ओकरा ला सूखा लाइन देबै जे धधा धधा लहर उठतै। आ सुनू ना हाँ ये बाजार हाट से ले खाइयो ताई में देबे कि खाली हाथ मोटा अपने में हल्ला करैत रहबे से कहू। ये बड़ काम छै घर में। ए ये भानसा नहीं कैलियै। हम नहैलियै ना से हमर सब कपड़ा आई कले पर पड़ल। आ सुनू ना छोरा हट देलकै एहि में लागल छै ओकरा धोए के छै। यो कहलियै ना अपने कहलियै ना ई हम अपने कहलियै। अहाँ पैसा पैसा की करब, भर भर खाली खाए। ये कनी खींच दियौ ना। चलू एकटा आंगी ना। आ सुनू ना एके गो साड़ी है एकेटा छोरा हमने छै एकेटा में ना छोरा के ई छै। आ हम नैरा से जी ना त 8टा साड़ी ल गेलै 8 9 गो त उ सब ना गंदा भ गेल छै त कनि खींच के ऊपर छत पर देतियै। ब्लैंकेट में ना बड़ा उ कथि के गंदा भ गेलै कनि ब्लैंकेटो खींच देबियै। तोरा की बुझै छौ से कपड़ा खींचे वाला मशीन जे उ खींचे एकटा दबा के दैया एकटा दबा के दैयो आ नहीं त हम जाइ छी। आ ये एकटा धोबै आ घर के धोबै हमे। नहीं नहीं छोरे के चलब जाइ हम जनकपुर। नहीं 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 जेबै जनकपुर। अगर एकटा कनि फाजूल छै खींच दै छियै तकर हम की छी तोरा बाप के नौकरानी। हां हमर नौकरानी। हां हमर खींच दे ना। चलू खींच दै छी दुनू के। पहिने हमर खींचू। अच्छा अहाँ फरिया लिअ, सुनू अहाँ दुनू फरिया लिअ, हम कल पर जाइ छी, जकरा जते खिंचेबाक यऽ से दुनू लऽ के आयब। मंजूर मंजूर मंजूर। तऽ दुनू अहाँ अपना में फरिया लिअ जे कते कपड़ा खिंचेबाक यऽ कपड़ा। ठीक छै, अहाँ दुनू बैठ के हम छेबे करी। तू ना 2 गो दे दे, हम 4 गो दे दै छी की? चल जाउ जाउ। जते कपड़ा रखने छियै धोल लगे धोल तक दिने में ना जो ना जो ना, तू पहले मजा मजा के धोबा लिए, धोची तोरा धोबाबे देबो हम। एक होबो तो हम अपन सब बुद्धि लगा लगा मर्दवा से धोबाबो तोरा। टुनकी वाली फौती वाली देखिए ना, हाय जा में जा देबो तोरा। आ छोरा के देखे त धोबाइए के रहबै आइ। गे मचरनिया टुनकी वाली गे तोरा, गे तोरा हम तू 2 गो देबी त के हम 10 गो देबै गे पोलियो वाली। हम त एकरा गलफुलिया के ई करते इस त हम होबै 20, आ नहीं एकरा जे हम आइन लप्पर जी खन हमरा देलियै त हमरो नाम नहीं जनकपुर वाली। मोगी के सामान में बड़ बड़का बात छियै, कोर कपार जरल जे दुनूटा से बियाह कऽ लेलहुँ। एकोटा कहाँ आबै छै कपड़ा लऽ कऽ? प्यार हाथ आबे धो लै छी। हे ये हां ई लिया कपड़ा, ई हम तक नहैले छली ना, एगो साड़ी छली बढ़िया से खींच देब। आ सुनू सूती के साड़ी है, इतना जब पाई के हमर साड़ी कहूं के मस्कत हम अहाँ के मस्का देब। आ ई लिया ब्लाउज बढ़िया से खींच देब, ये लिया। जाओ दुश्मन सब, जब से हुई है शादी आंसू बहा रहा हूँ, तो दूटा बहू के संभाल रहा हूँ। अय्या हाँ, खुशी के आंसू बहाइए की? खुशी के आंसू छियै। जानै छी हम अहाँके देख के बड़ खुश छी। पूछू ने किया? किया? दू दूटा जे बह क के लैली, आई भोग भोगै छी ना, हमरा काया पर लगे कि बरफ कोनो ढांक। तो चल जो ना खाई दू दूटा बोले एना चल जब छौड़ा हगने छै धो दही पहिने। रखो त ओकर कपड़ा जे लग जेतै त ओ मारते हमरा। के की पहिनाबै? साँझ में की पहिनेबै? धइया ओकरो कपड़ा जे खिसिएते नहीं धो देबै त ओकर हम रिक्स लेने छियै। क के तो लाय छै तो बुझ। आ सुन ना, अरे मुरी मचरा ओकरा बेटा के खींचबे तू स्वेटर त हमरो खींच स्वेटर, न त तोरा बना देबू। देखि हम की पहले ही छोरा के खींच दी, हमरा छोरा के सर्दी भ जतै। जा बिसरिए गेलिए नहीं राजे गेलिए साड़ी पहिनले रहिए ओइने राखल छै, लके अबै छी। खींचू खींचू खींचू। सुनू ना, हां मारे मोटगर चुबड़ मार मारते पहिले ओकरे खींच दै छियै। मोटगर रही न लायल छी, हम नहीं लायल छी, अहाँ ला अहाँ लके आयल छी त अहाँ खाउ। खींचू खींचू। बाप रे इहो पारले छै करने के एकरे पहिले खींच दै छियै। मोट की बदमाश छै। 3000 के साड़ी है, कहीं नीक जका सरफ में धोबै से धोबै, साबुनो रगड़ देबै की ये कपड़ा सब हमर धो देलियै। तखन से कथी करै छली? उड़िया पकड़ै छली। बाप रे बाप हमर आदमी कते नीक छै, एक मोटा कपड़ा हम धो के राखि देलकै। एगो बात कहू? हां अहाँ बड़ नीक छी। साड़ी खींच दै छी ते दुआरे बड़ नीक छी। सुनू ना, अरे मच्छर वाटुन के वाला बाजार खसा मुझौसा तू ओकर एक मोटा कपड़ा आ हमर दूटा आप ही देखू चुतरा हम। ए सुनू ना, उसावला जाके आगे काल्हि खींच देब सबटा, रह दियौ ना दुनू आदमी काल्हि खींच देब। मचरवा की छै? आइ पिने जोकर खींच देलू। आइ की छै? आइ ओकर शुक्रवारी छै, आइ ये सबटा धइया। सुनू ना, हां आ कनि देर प्यार कर लै छी आ बाकी कपड़ा काल्हि खींच देब। रे मचरवा सुनू ना, इम्हर आउ ना। प्यार त अहाँ ओही दिन गम गेलौ जहिया दूटा बह लेलौ। खींचू प्यार एगो बह वाला करै छै या करबाबै छै। हम अहाँ लोने रहिए दूटा वाला ने, कहले अहाँ के बेसी टेंशन नहीं देबार दूटा लोने रहिए। ये कपड़ा खींचे ना त भाषण मारै छिया। देखै छियै मारै छै। नीक जगह सबके पसार देबै, ठीक छै? आगे मौकिया आगे डेरा कथी ला बैने रह के जल खाइ कलो आनि दिया खाबी की कोलार बैठे न छै ना। मर्दवा के मिर्गी आबै छै, मरेतै। हम जाइ छियो सुत। गे माय गे माय गे टुनकी वाली गे मिर्गी नहीं आबै छै त बेहोश भ गेली बुझाइ गे। गे टुनकी वाली वाली के मत चोरनी के देखिन बेहोश भ गेलो जाय घर वाला लागी ने एते हल्ला करे चले बेहोश भ गेलै अतना तोरा अत्याचार से बेहोश भेलु। गे मां गे गे मां साड़ी लगे बेहोश की मर गेलै गे ये के लिपस्टिक किन देते हमरा ये या धोची तोरा लिपस्टिक के पड़ल छौ आ ई सब जे उतर जतौ तका चिंते नहीं छौ ई जे मर जतौ त सब कुछ धोआ जतौ। सच्चे ओ बाबू ये ओ डॉक्टर साहब ओ हमर घर वाला मर गेलै हो। आय मरल नहीं छै ये लोग सब के कभी तक पकती घर वाली के अत्याचार से मर गेलै। पहिने देखी न जिंदा है कि केना ओकर छाती में के डुक डुक के चले छै कि ना। ये देखी ना साइलेंसर फूट गेलै बुझाई दे देब रे देब हे भगवान हमरा घर वाला के साइलेंसर फूट गेलै हो। ये जिंदा छै ये जिंदा छै। हां बाप रे ला चली ना डॉक्टर साहब के फोन करिए ये उठा ना गे हमरा बुझाई साइलेंसर बाजा सब फूट गेलै मनसा के। ये या उठू ना या उठू ना ये ये बेहोश हो गया उठा ना ये। अच्छा ये my के my ये मेरा चल गए ये त सुतैयो ना या सुतु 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 की करियै चप्पल सुतैयै ये म चरनी के मिर्गी धै नै तोरा चप्पल सुंगैबी तेल लगैया न कनी। ये छोरा वाला जूता के नहीं के दही न गे ये छोरा वाला जूता के नहीं ये जूता सुंगावे ये टुनकी वाली मुर्गी के मारा ये की भेलै ये मिर्गी धरी तब सुंगबै उ त बेहोश भेल के पानी पिया तेल लगा की करियै पानी लगैया एक लोटा के टुनकी वाली सब पानी लगे ये लगे जल्दी पानी लगे ठंडा। ये भगवान ये बेहोश भेलै के ठंडा पानी मुरी पर मुंह पर छिटकबै त होश अतै। कहली कहीं खौलाल पानी दीदी त दलदना के उठती मर ये ओकर मुंह जारबी का टुनकी वाली मुर्गी के मारनी। आ दे दै छियै दै छियै पानी दै छियै। हो लोक साहब हो हमर घर वाला मर गेलै हो हो ले पानी या मां या ले पानी। हां उठू या उठू ना कहां उठै छै या उठू ना ये ये दया के दया के नहीं उठियो बाप रे बाप वाली ये डॉक्टर के तना बजा के लबै छी गे। डॉक्टरवा पूछतै जे की भेलै त की कहबै अभी बेहोश भ गेलै अपने मने दांती लागि गेलै पेट में बच्चा भ गेलै जे बेहोश हो गेलै। ये दया के दया ये मार दिया बच्चा नहीं होएगा तब तीन मूर्ख अभी तब तो तोरा छोड़ के हमरा से बियाह कर हॉस्पिटल चल गया चल ना गे ई मर्दवा हमरा से उठता जे हॉस्पिटल ना जेबै एकरा नहीं लेके जाबे अपना सब चल ना गे। हो जाइ छी डॉक्टर लगे कहबै हो डॉक्टर साहब यो हमर घर वाला मर गेलै यो चल ना चल ना ये घर वाला नहीं मर रे सब तीन गेल दुनूटा बड बुझै छला अगरा होइ छलै जे हम एकरा से कपड़ा खिंचा लेबै तकरा किछु नहि एकरा तऽ बेहोश के नाटक के लिए हम बेहोश थोड़े भेल छलियै। आब देखियौ दुनू मोगी हमरा कते सेवा करै छै। गेल छै डॉक्टर लग ना हमहूँ जाइ छी आब।